नमस्कार बच्चा सब, अहाँ सब केहन छी? हम आशा करब जे अहाँ सब भगवानक कृपासँ ठीके है। तऽ आइ हम अहाँ सबक लेल लऽ कऽ आयल छी बिहार बोर्डसँ सम्बन्धित क्लास दसम वर्गक मैथिली। अपना लोकनि पहिलका दू क्लासमे चैप्टर 1 और चैप्टर 2 पढ़ि लेने छी। आइ अपना लोकनि जे छै चैप्टर नंबर 3 पढ़ब, मतलब पार्ट 3 पढ़ब, जकर शीर्षक अछि जवाहर। देखियौ की शीर्षक अछि, जवाहर जेहने देखलहुँ जेहने पयलहुँ। हिनकर लेखक अछि जयकांत मिश्र। तऽ ई चैप्टर तऽ नमहर अछि, मुदा एहि चैप्टर में अगर लाइन बाय लाइन जे प्रश्नक बात करब तऽ ज्यादा प्रश्न नहि बनैत अछि। तऽ ताहि दुआरे जे छै एहि चैप्टर में मात्र 24 टा जे छै महत्वपूर्ण महत्वपूर्ण क्वेश्चन बनल अछि, लेखक परिचय और पूरे पाठ सँ मिला कऽ। तऽ ताहि दुआरे एके क्लास में ई पूरा चैप्टर अहाँके समाप्त भऽ जायत। तऽ चलू अपना लोकनि बेसी समय बर्बाद नहि करी और शुरू करी अपन सिलेबस। तऽ चलू अपना लोकनि के अजुका जे छै पहिला क्वेश्चन अछि ओ अछि डॉक्टर जयकांत मिश्रक जन्म कतऽ भेलनि। तऽ देखियौ डॉक्टर जयकांत मिश्र के कहै छै जन्म कतऽ भेलनि, तऽ डॉक्टर जयकांत मिश्रक जन्म जे छै मधुबनी जिला के गजहरा ग्राम में भेल छलनि। तऽ एकर आंसर जे हैत ओ की भऽ जायत, बी भऽ जायत। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखब। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि डॉक्टर जयकांत मिश्रक जन्म कहिया भेलनि। तऽ डॉक्टर जयकांत मिश्रक जन्म जे छै 20 नवंबर 1922 ईस्वी के भेलनि। नहि, ए में अछि 15 अगस्त 1920 और सी में अछि 2 अक्टूबर 1921 और 5 में अछि 15 जनवरी 1923। तऽ एकर आंसर भऽ जायत 20 नवंबर 1922 ईस्वी के डॉक्टर जयकांत मिश्रक जन्म भेलनि। नहि, डॉक्टर जयकांत मिश्र बहुत महान व्यक्ति छलनि। अगर अहाँ ई चैप्टर चैप्टर पढ़ब तऽ मैथिली के कोना अधिकार मतलब देलनि, ओहिमे मतलब मैथिली के कोना अधिकार मिललनि मैथिली भाषा के, ओहिमे डॉक्टर जयकांत मिश्रक बहुत बड़का योगदान अछि। ओकर योगदान के मिथिला भुला नहि सकैत अछि। देखियौ की छै कि डॉक्टर जयकांत मिश्रक पितामह के छलनि, तऽ के छलनि देखियौ उमेश मिश्र, जयदेव मिश्र, शिवदत्त मिश्र कि कृष्ण कृपलानी। तऽ एकर जे आंसर हैत ओ भऽ जायत बी, जयदेव मिश्र। मतलब हिनक पितामह जे छलनि से के छलनि, देखियौ जयदेव मिश्र छलनि। अब देखबनि अपना लोकनि एहिसँ अगिला प्रश्न। अगिला प्रश्न अछि कि डॉक्टर जयकांत मिश्रक पिता के छलनि, मतलब ओ तऽ पितामह छलनि, अब पिता के छलनि देखियौ जयदेव मिश्र, उमेश मिश्र, ईश्वरी प्रसाद की नंदीपति। तऽ एकर जे उत्तर भऽ जायत ओ भऽ जायत उत्तर नंबर बी, उमेश मिश्र हिनक पिता छलनि। चलू एहिसँ अगिला प्रश्न अपना लोकनि देखब। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि डॉक्टर जयकांत मिश्र 1943 ईस्वी में कोन विषयसँ एम ए कयलनि, कोन विषयसँ कयलनि देखियौ हिन्दीसँ, इतिहाससँ, अंग्रेजीसँ कि मैथिलीसँ। तऽ एकर जे उत्तर भऽ जायत ओ भऽ जायत अंग्रेजीसँ। ठीक अछि, चलू अपना लोकनि देखब एहिसँ अगिला प्रश्न। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि ओ कतऽसँ एम ए कयलनि, नहि पटना विश्वविद्यालयसँ कयलनि, प्रयाग विश्वविद्यालयसँ कयलनि, दिल्ली विश्वविद्यालयसँ कि कलकत्ता विश्वविद्यालयसँ। तऽ एकर उत्तर भऽ जायत प्रयाग विश्वविद्यालयसँ डॉक्टर जयकांत मिश्र एम ए कयलनि। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखब अपना लोकनि। कहै छै 1944 ईस्वीमे ओ कोन पद पर नियुक्त भेलाह, तऽ प्रचार के पद पर, कुलपति के पद पर, व्याख्याता के पद पर कि सचिव के पद पर। तऽ ओ देखियौ अंग्रेजी के व्याख्याता पद पर, कथी के पद पर भेल, अंग्रेजी के जे छै व्याख्याता पद पर जे छै 1944 ईस्वी में नियुक्त भेल छलनि। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखब। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि a history of Maithili literature ककर ककर शोध प्रबंध छल, ईश्वरी प्रसाद के छल, जयदेव मिश्र के छल, जयकांत मिश्र के छल कि कृष्णा कृपलानी के छल। एकर उत्तर भऽ जायत जयकांत मिश्र के छल, a history of Maithili literature. चलू देखै छी अपना लोकनि एहिसँ अगिला प्रश्न। एहिसँ अगिला प्रश्न की अछि कि हिनका पीएचडी कोन विषय पर भेटलनि, देखियौ तिरहुता ककहरा पर भेटलनि कि मैथिली आंदोलन पर भेटलनि कि हिस्ट्री ऑफ मैथिली लिटरेचर पर भेटलनि कि गौरी स्वयंवर पर भेटलनि। तऽ देखियौ एकरा जे पीएचडी के उपाधि भेटलनि से भेटलनि a history of Maithili literature, एहि पर हिनका पीएचडी के उपाधि भेटल छलनि। चलू अपना लोकनि एहिसँ अगिला प्रश्न देखब। कहै छै डॉक्टर जयकांत मिश्र के कोन सम्मान भेटलनि, देखियौ पद्मश्री भेटलनि, भारत सम्मान भेटलनि, ज्ञानपीठ की भारत रत्न। एकर उत्तर भऽ जायत भाषा सम्मान। की भऽ जायत, भाषा सम्मान भऽ जायत। चलू एहिसँ अगिला प्रश्न अपना लोकनि देखब। कहै छै डॉक्टर जयकांत मिश्र के निधन कहिया भेल, नहि तो 5 जनवरी 2008 को कि 3 फरवरी 2009 को कि 10 मार्च 2010 को कि 15 अगस्त 2007 के? तऽ एकर उत्तर भऽ जायत 3 फरवरी 2009 के डॉक्टर जयकांत मिश्र के निधन भऽ गेल छलनि। चलू अपना लोकनि देखब एहिसँ अगिला प्रश्न। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि प्रस्तुत निबंध कोन पत्रिकासँ लेल गेल अछि? ई जे प्रस्तुत निबंध अछि ने, जवाहर जेहने देखलहुँ जेहने पयलहुँ, तऽ ई जे निबंध अछि ओ लेल गेल अछि, देखियौ, हंस पत्रिकासँ, सरस्वती पत्रिकासँ, भाखा पत्रिकासँ कि कल्पना पत्रिकासँ? तऽ एकर उत्तर भऽ जायत सी, मतलब भाखा पत्रिकासँ ई प्रस्तुत निबंध जवाहर जेहने देखलहुँ जेहने पयलहुँ लेल गेल अछि। एहिके बाद देखियौ अपना लोकनिके अगिला प्रश्न अछि कि एहि निबंधमे ककर महत्ता उल्लेखनीय अछि? तऽ महात्मा गांधीके अछि, डॉक्टर राजेंद्र प्रसादके अछि, जवाहरलाल नेहरूके अछि कि सुभाष चंद्र बोसके अछि? तऽ एहिमे से देखियौ, चारू जे व्यक्ति छल ओ भारतक समझो एक प्रकारक भगवान अछि। मुदा ई अगर अहाँ चैप्टर पढ़ब तऽ की कहैत अछि कि एहि निबंधमे ककर महत्ता उल्लेख अछि, उल्लेखित अछि? तऽ महत्ता जे छै एहि चैप्टरक माध्यमसँ पूछल गेल अछि, तऽ एहि चैप्टरमे जवाहरलाल नेहरू के महत्ता उल्लेखित अछि। तऽ एहि दुआरे एहि प्रश्नक उत्तर सी भऽ जायत। चलू आब अपना लोकनि एहिसँ अगिला प्रश्न देखब। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि पंडित जवाहरलाल नेहरू कतऽ रहैत छलाह? ओना तऽ जन्म अपना लोकनि देखलहुँ रहए। नहि नहि नहि, पंडित जवाहरलाल नेहरू अछि, जयकांत मिश्र के बारेमे नहि अछि। की कहैत अछि देखियौ, पंडित जवाहरलाल नेहरू कतऽ रहैत छलाह? दिल्लीमे रहै छलाह, पटनामे, प्रयागमे कि लखनऊमे? एकर उत्तर भऽ जायत प्रयागमे। की भऽ जायत? प्रयागमे रहैत छलाह। नहि, चलू अगिला प्रश्न देखब। कहै छै, इतिहासक प्रसिद्ध विद्वान के छलनि? ई बड़ा महत्वपूर्ण प्रश्न अछि। अहाँ सभक परीक्षामे कए बारमे ई क्वेश्चन पूछल गेल अछि। तऽ देखियौ की क्वेश्चन अछि, इतिहासक प्रसिद्ध विद्वान के छलनि? इतिहासक प्रसिद्ध जे विद्वान छलनि ओ छलनि डॉक्टर ईश्वरी प्रसाद। चलू आब अपना लोकनि एहिसँ अगिला प्रश्न देखब। तऽ एहिसँ अगिला प्रश्न अछि कि डॉक्टर ईश्वरी प्रसाद कोन भाषामे भाषण देने छलनि? तऽ देखियौ, हिन्दीमे देने छलनि, संस्कृतमे, अंग्रेजीमे कि मैथिलीमे? तऽ एकर उत्तर भऽ जायत अंग्रेजीमे। की भऽ जायत? अंग्रेजीमे डॉक्टर ईश्वरी प्रसाद भाषा, मतलब अंग्रेजी भाषामे भाषण देने छलनि। चलू अगिला प्रश्न देखब। 1942 के आंदोलन में नेहरू की कहने छलनि? 1946 में भेल, 1942 में भेल छल भारत में भारत छोड़ो आंदोलन, ओहिमे पंडित जवाहरलाल नेहरू कहने छलनि जय हिंद करो या मरो कहने छलनि कि फ्रीडम is in पेरिल, नहि, defend it with all the might, इएह कहने छलनि। पंडित जवाहरलाल नेहरू कहने छलनि freedom is on peril, defend it with all नहि दे माइट, ई वंदे मातरम। तकर उत्तर भऽ जायत सी। चलू आब अपना लोकनि एहिसँ अगिला प्रश्नक उत्तर जानब। कहै छै, 1961 मे अखिल भारतीय मैथिली साहित्य समिति द्वारा कतेक पोथी प्रकाशित भेल छल? पाँचटा भेल छल, सातटा भेल छल, 10टा की 12टा? तकर उत्तर भऽ जायत 10टा। की उत्तर भऽ जायत? अखिल 1961 मे अखिल भारतीय मैथिली साहित्य समिति द्वारा 10टा पोथी प्रकाशित भेल छलनि। कहै छै, 1961 मे पंडित जी कोन संस्थाक अध्यक्ष छलाह? तऽ हिंदी साहित्य सम्मेलन के, साहित्य अकादमी के छलाह, विश्वविद्यालय के छलाह कि सांसद के छलाह? एकर उत्तर भऽ जायत साहित्य अकादमी के 1961 मे पंडित जी नहि संस्थापक अध्यक्ष छलाह। चलू आब अपना लोकनि देखब एहिसँ अगिला प्रश्न। प्रश्न की अछि देखियौ, नेहरूके पहनावा कोन छल, मतलब केहन छल? धोती कुर्ता पहिने छलखिन, सूट बूट पहिने छलखिन कि चूड़ीदार पैजामा, अचकन गुलाबक फूल छलनि कि पैंट शर्ट? अपना लोकनि चैप्टरके माध्यमसँ जानने छलहुँ कि पंडित जवाहरलाल नेहरूके जे पहनावा छलनि ओ की पहिने छलखिन? चूड़ीदार पैजामा, अचकन आओर गुलाबक फूल। गुलाबक फूल हमेशा रखैत छलखिन आओर चूड़ीदार पैजामा आओर अचकन पहिने छलखिन। अगिला प्रश्न देखियौ की कहै छै, भाषा और साहित्य के बारे में विवाद की बात क्या है? ई बात के कहलनि? ईश्वरी प्रसाद कहलनि, कृष्णा कृपलानी कहलनि, जयकांत मिश्र कहलनि कि जवाहरलाल नेहरू कहलनि? एकर उत्तर भऽ जायत डी, जवाहरलाल नेहरू कहने छलखिन डॉक्टर जयकांत मिश्र के कि भाषा और साहित्य के बारे में विवाद की बात क्या है। चलू जी, अगिला प्रश्न देखब अपना लोकनि। की कहैत अछि देखियौ, साहित्य अकादमी के सचिव के छलनि? जयदेव मिश्र छलनि, कृष्णा कृपलानी छलनि, उमेश मिश्र छलनि कि नंदीपति छलनि? तऽ ओकर उत्तर भऽ जायत बी, कृष्णा कृपलानी। चलू एहिसँ अगिला प्रश्न अपना लोकनि देखब। की कहै छै, लेखक प्रदर्शनीमे कतेक मिनट भाषण देने छलनि? तऽ देखियौ, लेखक प्रदर्शनीमे जे छै 20 मिनट भाषण देने छलनि, 30 मिनट देने छलनि, 45 मिनट देने छलनि कि 60 मिनट देने छलनि? तऽ एकर जे उत्तर हैत ओ भऽ जायत 45 मिनट। नहि, लेखक प्रदर्शनीमे 45 मिनट जे छै भाषण देने छलनि। चलू आब अपना लोकनि देखब एहिसँ अगिला प्रश्न की कहै छै। लेखक लेल समय कते निर्धारित छलनि? तऽ देखियौ, लेखक लेल समय 10 मिनट निर्धारित छलनि, 15 मिनट छलनि, 20 मिनट छलनि कि 25 मिनट छलनि? एकर उत्तर भऽ जायत 20 मिनट। लेखक लेल 20 मिनट समय निर्धारित छलनि। चलू आब एहिसँ अगिला प्रश्न की देखब। ई समाप्त भऽ गेल नहि? अपना लोकनि जे छै मतलब लेखक परिचय आओर पाठ मिला कऽ 24टा प्रश्न पढ़लहुँ, कियाकि 24टा पाठ मतलब 24टा प्रश्न जे छै इम्पोर्टेंट इम्पोर्टेंट एहि चैप्टरके माध्यमसँ बनल अछि, जे एग्जाममे प्रायः पूछल जाइत अछि। नहि, ओना बहुत क्वेश्चन बनि सकैत अछि, लेकिन हम ओतेक नहि बनेलहुँ, कियाकि एहन क्वेश्चन नहि पूछल जा सकैत अछि। चलू आब देखब अपना लोकनि अभ्यास प्रश्न और उस मतलब ओकर उत्तर। देखियौ तऽ पहिल अभ्यास प्रश्न की अछि। कहै छै, निम्नलिखित प्रश्नक उचित विकल्प के चुनाव करू। पहिल क्वेश्चन अछि, इलाहाबादक अखिल भारतीय मैथिली साहित्य समिति द्वारा 10टा दुर्लभ प्राचीन मैथिली पोथी पोथी सब प्रकाशित कयल गेल छलनि। तऽ कहिया कयल गेल छलनि, पता अछि? कहिया कयल गेल छलनि? तऽ 1961 ईस्वीमे कयल गेल छलनि। एकर उत्तर जे छै अहाँके ख भऽ जायत। चलू अगिला प्रश्न देखियौ की कहै छै। इतिहासक प्रसिद्ध विद्वान के छलाह? तऽ डॉक्टर महेश्वरी प्रसाद छलाह कि डॉक्टर ईश्वरी प्रसाद छलाह कि डॉक्टर भैरवी प्रसाद छलाह कि डॉक्टर रामेश्वरी प्रसाद छलाह? तऽ एकर उत्तर भऽ जायत ख, डॉक्टर ईश्वरी प्रसाद। चलू आब अपना लोकनि एहिसँ अगिला प्रश्न देखब कि निम्नलिखित रिक्त स्थानक पूर्ति करू। की अछि देखियौ। कहै छै, किछुए दिनक प्रतीक्षा कयल पर दिसंबर डॉट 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 तारीख के 7 बजे साँझखन प्रदर्शनी के उद्घाटन करबाक समय निर्धारित कयलनि। तऽ एकर उत्तर भऽ जायत 9 तारीख के। नहि, की भऽ जायत? 9 तारीख के। एहिके बाद छै उड़ीसा के नेता डॉक्टर हरे कृष्ण महताब। की भऽ जायत एकर? महताब। नहि, महताब बजलाह। तऽ दुनू प्रश्नक जे छै उत्तर भऽ गेल। आब अपना लोकनि एहिसँ अगिला प्रश्न देखब। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि निम्नलिखितमे शुद्ध अशुद्धक फराक करू। की कहै छै देखियौ। श्री मुल्कराज आनंद की कहैत अछि देखियौ कि श्री मुल्कराज आनंद चंडीगढ़ प्रस्ताव कयल जे एकटा राष्ट्रीय मैथिली कमीशन बहाल कयल जाय जे मैथिली के मान्यता के जांच करे। ई शुद्ध अछि कि अशुद्ध अछि? तऽ देखियौ बौआ, ई सब शुद्ध अछि, ठीक अछि। आ दोसर प्रश्न अछि कि प्रदर्शनी के हेतु मात्र 10 मिनटक समय निर्धारित कयने छलाह। नहि, ई अशुद्ध अछि। नहि, ई अशुद्ध अछि। तऽ पहिल प्रश्न शुद्ध अछि, दोसर प्रश्न अशुद्ध अछि। अपना लोकनि इहो सब प्रश्न देखलहुँ। आब अपना लोकनि देखब एहिसँ अगिला प्रश्न। कहै छै, निम्नलिखित लघुत्तरीय प्रश्नक उत्तर लिखू। कहै छै, लेखक किनकासँ विशेष प्रभावित भेल छल? तऽ लेखक भेल छल पंडित जवाहरलाल नेहरूसँ विशेष प्रभावित। एहिके बाद कहै छै, साहित्य अकादमीमे मैथिलीके प्रवेशक विषयमे लेखक किनकासँ भेंट कयलनि? तऽ एकर उत्तर भऽ जायत पंडित जवाहरलाल नेहरूसँ। ताहिके बाद छै, 1962मे साहित्य अकादमीके सचिव के छलाह? तऽ के छलाह, पते अछि? कृष्णा कृपलानी। अपना लोकनि एहि प्रकारक क्वेश्चन पढ़ने छलहुँ। आब देखब एहिसँ अगिला प्रश्न। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि ओहि समयक साहित्य अकादमीके उपाध्यक्ष के छलाह? एकर उपाध्यक्ष छलाह डॉक्टर राधा कृष्ण। एहिके बाद कहैत अछि कि लेखक साहित्य अकादमी के कोन सभाक सदस्य निर्वाचित भेलाह? देखियौ, लेखक साहित्य अकादमी के साधारण सभाक सदस्य निर्वाचित भेल छलाह। आ ई सब क्वेश्चन हम जानि कऽ नहि बनेलहुँ, कियाकि क्वेश्चन प्रश्न और अभ्यास में छबे केलै नहि। आब चलू अगिला प्रश्न देखियौ की कहै छै। निम्नलिखित दीर्घ उत्तरीय प्रश्नक उत्तर लिखू। कहै छै, साहित्य अकादमी में मैथिली प्रवेशक विषय में लेखकक प्रयासक वर्णन करू। की लेखक प्रयास करेलखिन? देखियौ, कहै छै इलाहाबाद में, की कहै छै देखियौ, कहै छै इलाहाबाद में मैथिली साहित्य समितिक 10 पुस्तक छपलाक बाद नेहरू जी प्रभावित भेलाह। लेखक प्रधानमंत्री आ सचिवसँ पत्राचार कयलनि। जयकांत मिश्र कार्यकारिणी सभामे उठौलनि। नेहरू जी प्रदर्शनीमे 1.5 घंटा रहि नहि मैथिलीके पक्ष मजबूत कयलनि आ अकादमीमे स्थान मैथिलीके सेहो भेटल। तऽ ई साहित्य अकादमीमे मैथिलीक प्रवेशक विषयमे लेखकक प्रयास छल नहि? चलू अगिला प्रश्न देखू। अगिला प्रश्न अछि कि पंडित जवाहरलाल नेहरू भाषा प्रेमक वर्णन करू। तऽ देखियौ, कहै छै नेहरू जी कहला जे जनगणना में क्रम संख्या कम संख्या पर चिंता नहीं करब, भाषा विद्वान आ विश्वविद्यालय माने तऽ सरकार के माने बाध्य होइत बाध्य होइत। प्रदर्शनी में 20 मिनटक बदला 1.5 घंटा तक पुस्तक के देखलनि। ई हुनक भाषा प्रेमक प्रतीक अछि। नहि, मतलब भाषासँ हुनका बड्ड प्रेम छलनि। चलू आब देखब अपना लोकनि एहिसँ अगिला प्रश्न की कहैत अछि कि मैथिलीक पक्षमे दोसर भाषाक विद्वान द्वारा प्रकट कयल गेल विचारक उल्लेख करू। तऽ देखियौ, कहै छै सचिव कृष्णा कृपलानी लिखलनि जे मैथिलीके अलग कार्यक्रम अछि। नहि, मुल्कराज आनंद राष्ट्रीय कमीशनक प्रस्ताव देने छल कि किछु विरोधी कहलनि जे ई राष्ट्र विरोधी तत्वके जगाओत। डॉक्टर नागेंद्र चेतौलनि जे एहि प्रयाससँ देशक अहित होत। ई सब छलनि विद्वान द्वारा प्रकट कयल गेल विचार जे एहि चैप्टर के माध्यम से अपना लोकनि पढ़लहुँ। चैप्टर में इएह लिखल अछि। आब अगला क्वेश्चन अछि कि मैथिली कोना साहित्य अकादमी में प्रवेशक योग्यता रखैत अछि। देखियौ कोना रखैत अछि, तऽ देखियौ की कहै छै। देखिए, मैथिलीक प्राचीन गौरव छैक। विद्यापति 4 राज्य के प्रभावित कयलनि। संस्कृति भारत से भिन्न छैक। विश्व स्तरीय ग्रंथ अछि। ई बिहारक आधा से बेसी आबादी के भाषा अछि। प्रवाहमान आ विकसित भाषा होयबा के कारण अकादमी में योग्यता सेहो रखैत अछि। नहि, अकादमी में योग्यता सेहो रखैत अछि। तऽ आब एहि प्रकारे अपना लोकनि ई पाठ समाप्त केलहुँ। जय हिंद, जय मैथिली, जय मिथिला, जय बिहार।